खने ई फटक खने ऊ फटक ताहिमे कहै छै बड़का धनिक छी। त जो न धनकावा घर में कली है बियाह, अखन तो हमरा बेटा के छोड़, जो धनकावा घर में बियाह कली है। कैला कैली कैली कैला खुशामद करैत रहे। त जो न धनकावा घर में बियाह कली है। नहीं करक चाही। गे भाई मोरी भाई डाही भाई के खा लेबो। गाड़ी पर से कहि दै छी। ये हम गाय पर तो हमरा कट करबी गे? ए बाप रे बाप, हमरा कट करबी तो हमरा गाय पर नहीं पारबो, बाल गाय नहीं पारबो, कट करबी तो हमरा कट करबी। भाई डाही भाई मोरी नहीं त भाई के खा लेब हम। भाई डाही ये एक घंटा से फट गया भाई डाही, एक एक चीज के एक घंटा से फट गया भाई मोरी नहीं त भाई डाही नहीं त भाई खौकी नहीं त। नमस्कार, हम छी लौका वाली। हम बाबा लटपटिया। हम छी चुनमुनिया के मम्मी। हम छी रमुआ। हमर नाम हगुआ। सुन से चूड़ा मुरही लऽ कऽ अपने ही बिलटौआ भीख मंगा तऽ कथी लऽ कऽ अयतै? सबके बाप भाय चूड़ा मुरही लऽ कऽ चलि एलियै, हमरा के बिलटुआ भी गाँवमे बियाह भऽ गेलै, नहि आयल अखन तोरे से अयतै चूड़ा मुरही लाइ लऽ कऽ तऽ बेटी लए पठा दे, बेटी नाति नाती लए पठा दे, अपने खौतै। जो जाइ छै तऽ जो घरे जो, कनिया घरमे जो। बुझाइया आबे लागी तऽ घरे आ गेलियै, लेकिन हमर बेटी केम्हरो देखाइ न दे रहल है की। अरे बाप रे, समधिनी बुझाइया असगरे असगरे एहिजा बैठल है। समधिनी नमस्कार। अरे बाप रे बाप, समधिनी तऽ चमकते ओनी भऽ गेल छै। आ मोटरी लेले छियै तऽ रखू के लेल न कहलक ये। ठीके, हम मोटरी अपने से रख लै छी आ तब कनि बतियाइ छियै समधिनी से। बाप रे बाप, तऽ नहि भागबै तऽ ओ बैठी ओकरे लए, समधिये लए बैठबै। हाथ आँय भरिया गेल बोकले बोकले, बाप रे। भरिया गेली हाथ तऽ। आ बेटी हमर केने है समधिनी? केनी खाना बनबै है, केनी है। कनि बोला देल जाओ ने बेटी से, कनि गप करे के छलैया। खाना बनबी अखिन ता गप के तुनते आबि के तुनते गप नहीं होई है, खाना बनत तब ने गप होतै। हे भगवान, खाना बनबै छै तऽ अपना बाप पर से भेटै के लेल इतना अथी भए गेलैया कि खाना बनबै छै तऽ खाना बननाइ छोड़ के ना अतै? तऽ अयतै नहि। कनि बजा दियौ की, बजा दियौ। बजा दी, बजा दी, बजा दै छियै। बुझै छियै, सब दिन से तऽ ई सब टेढ़ के टेढ़े है। बैठू लागी न कहलक ये तऽ बैठ रहै छी अपने से, कनि बेटी से बतिया लेबै दू बात आ चल जेबै। ठीके है। बाप रे, धोती में बुझाइए थालो लाग गेलै। अब ते अब ते कनि हाथ सेक लै छी। आगियो तऽ तेहने रहलै समधिनी रखले, कनि दमगर रहतै तब ने हाथ सेतैतै। ले बाप लो जाही बोलबै हो, घुरा ले बैठल हो जाही ना। चुप चुप बेटी, चुप। त की भेल हो बेटी? चुप चुप, कैला कनी छै? चुप, खड़ा खड़ा खड़ा, कैला कनी छै तू? हैं? चुप ना, चुप चुप, कैला कनी छै? चुप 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 चुप। त की भेल हुआ? तोहर सास कुछो कहलक हुआ की? हैं कि बढ़िया से नहीं रखी छौ? हबा केहन के घर नहीं बियाह कऽ देलहु। देखी, आब हम तऽ एकर कोठा उठा देख के बियाह कऽ देलियै, हमरा की मालूम कि ई सब एना करतौ तोरा। है तू नहि कान, बुझले कि हम जे जुड़लै है से हम ओहि मोटरीमे बान्हि के आ तिल के लाई, चूड़ा के लाई, मुरही के लाई कनि ले ले अयली हो, बुझली ही? आ तऽ कनिक ओहिमे से लेके खा लीहे आ सास के तऽ देखा दिए उ खोल के, बुझली? उ नहीं खाई देतो। नहीं खाई देतै? ई केहन बात कहै छै? ई एके बेर एते नंगटी नहीं हो तोहर सास हैं, हमरा तऽ मालूमे नहि रहलै ये तऽ नंगटी नहीं तऽ न होइए तऽ समधि के एक दिन बैठा के आ बात करे पड़तै, बुझलही? तू चिंता न कर, जो घरे जो, तू घरे जो। तऽ ई सब एतना एक बेर बेचता रहलै से हमरा मालूमे नहि रहलै। हम तऽ बढ़िआँ जानके ई कोठा सोठा देखलियै तऽ हम शादी कऽ देलियै। आ बाप रे, एहन निकलतै एकर सास से हमरा मालूम न छलै। कि की कहू हे भगवान, आब की करू नहि करू, हमरा कुछो समझेमे नहि अबैए। बेटियोके हम पठाइए देलियै घरमे, अब कोई की करू। ई अपना करका नीमन खानदान के है, बढ़िया खानदान के है अपना। देखो है समधिनी, ये खानदान हाँ, उनदान वाला बेटवा जे बात देखबा है ना, ना है। ये खानदान वाला बात नहीं लो, बुझली तऽ कि लाउ ना? ने तखनी हमरा से संगे एकर बोली खानदान हम नहीं सुनै हबा, छी हम। बुझली कि ना? एहने से व्यवहार बोली करै सुनै छै छी अपना हम पुतहु एकर से तखनी से। हैं? बिलटौआ भीख मांगा नहीं ता। हे देखो समधिनी, हाँ सास छी तऽ सास लेकिन रहियो, बुझली कि ना? हाँ। पुतहु के ओते दुख देवे वाला काम नहीं करियो कि बिहान के दिन में हमर बेटी काने। हम काने के लेल अहाँके घर में अपना बेटी के शादी नहीं कैली। हम तो कहली सुखी संपन्न घर है, कोठा है, हाँ। बढ़िया से रखते हमरा तऽ? बेटी के हैं। अहाँ एगो छी कि समधिनी के नाम पर तऽ हमरा बुझाइए कलंके छी। बेटी अबते मात्र काने बेसी लगलै बेटी के सिखैने है नहीं रह, बिलटौआ भीख मांगा के बेटी तऽ कथी सिखैतै? तबियत हमर ठीक न बने तऽ हम अहाँ से तबियत एकदम बढ़िया ठीक है जकाँ ना होतै बतियैती, से? बुझली कि ना? कथी बतियाते? हमहूँ बतिया लेबै, हम नहीं बतियाबै। बुझाइए हमरा तबियत ई खराब है, बेटी के पठबै छलै या जरना काटि लेबै बिलटौआ भीख मंगा के घर में। हमरा बिलटौआ, हमरा बेटा के नसीब रहे फूटल त बिलटौआ भीख मंगा फेर के अहाँ बियाह एहन भऽ बात गेलै। नहीं बाजू, बिलटौआ भीख मंगा, बुझली कि भऽ ना? गेलै। हम जे छी हम अपना ठाव पर ठीक छी, बुझली कि ना? तऽ- अहाँ सब संपत्तिये वाला छी, लेकिन संपत्ति के संतोख न हब हैं। एहने बड़ा बात बजै कठिन छै से संपत्ति हैं? होइ है। एहने व्यवहार देखबै छै तऽ व्यवहार केहन देखै? कनि व्यवहार सुधारे के कोशिश करू, बुझली? व्यवहार कोशिश कैनी छियै। जाओ जाओ, अबै छी ने तऽ हम अपना अहाँ सबके बड़ा देखाबै छी। छी। हम कनि सब नमहा के बैठा के, ठकुरा दू चारि आदमी के बैठा के अहाँ सबसे हम गप करै छी, कथी बुझली कि ना? करब? जाउ ने, जाउ करू गप, जे करब से जाउ हमरा पर करू गप। करबे करबे हम की जाउ ने करब। अबै छी हम कनि। हाँ तऽ जाउ ने करब, जाउ हमरा तरफ से, जाउ करब। बाप रे जाउ। बाप, एते जनानी देखली लेकिन एकरा सन के जनानी हम नहीं देखले रहली। ई तऽ पूरा मुँह जोरगर बुझाइए समधिनी के। हम कहैत रहलियै ई तऽ सोझ साझ समधिनी ही, तऽ हमरा बहुत जोरगर लागल। जाइ छी न होतै तऽ समधिनी से बति समधिनी से कथी बतियेबै, समधि से भेट के बतियेबै आ समधि के सुधारे पड़तै, तब तऽ ई समधिनी अपने सुधरि जेतै। जाइ छी हम अभी, बादमे अभी एकरा घरे। नमस्कार दर्शक बिन, अपने सबके ई वीडियो केहन लागल? एकर सलाह, सुझाव, प्रतिक्रिया जरूर दी। अपने सब कम से कम एहि चैनल के सब्सक्राइब करू आ शेयर कर दियौ। हे लाइक कऽ दियौ। लाइक देखै छी तऽ लाइक पर कनि बटन दबा दियौ। ए आ उ जे नीचा में देखाइत रहैया सब्सक्राइब लिखल, हाँ। ओकरा ठक दिना टिप देबै आ लाइक जे एना केने रहैया ओकरा सट दिना छू देबै। छू देबै। ए, बड़ी निमन लगतै। Bye bye. Bye bye, tata.